एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। चौक पर में उसको समोसा खिलाया और हमको मौसा कहा। भथिया के चौक पर समोसा एक दिन खुआने रहिए आ हमरा जे है मौसा कहि देलक, ऐं आ से धैले चमेटा खींच देलियै ओकरा जे हमरा मौसा किया कहै छी, हम तऽ अहाँके लभर छी, ई या तऽ लभर बना लू नहि तऽ मौसा बना लू। ओहि दिनके बाद बेचारी जे है हमरा मौसा मौसा नहीं कहला। मेरी पकड़ी बैया मैं सबको बोल दूंगी, जब रात में कोई ना जागे अयो सैया मैं खिड़की खोल दूंगी। कहाँ कहाँ से भिखारी सब चलो। कोन छौरी जे है पकौड़ा छानि रहले हन तेल में, हैं कि कोन छौरी छाने है का पकौड़ा? ये पकौड़ा वाली की बात है? कोना दै छै पकौड़ा मुरही? 1 रुपया के मुरही 1 मुट्ठी, 1 रुपया के पकौड़ा 1 गो। ओ एकटा पकौड़ा आ 1 रुपया के मुरही दियौ, खायब, हमरा भूख लागल है। चलैत चलैत हम अब सियात भेल ये छी। पकौड़ा के पैसा देबै कि ने? प्यास से लागल है, भूख से लागल है। की कहलियै? मुर्गी आ पकौड़ा के पैसा देबै कि ने? ये हम कोनो उधारी खाय वाला लोक छी, हैं? अहाँ देबै, अहाँ दुकानदारी करै छी, देबै खायब तकर बाद ने पैसा। हाँ हाँ लिअ। दियौ यहाँ पर, यहाँ पर दियौ, यहाँ पर। देख कऽ तऽ वेशभूषा से लगे जेनाकि पूरा कचरा बीछे वाला लगे, जेना कचरा वचरा बीछ के तेहने लगे है के। किछु अहाँ बजलियै? नहीं नहीं, हम कुछो नहीं बजलियै हन। खाओ, अहाँ अपन काम करू। वेशभूषा पर नहीं जाओ, बुझलियै कि नहि? एहन जे वेशभूषा यहाँ देख रहल छियै जे हमहूँ अपना समयमे हीरो रहियै, हीरो, बुझलियै कि नहि बुझलियै? तऽ हीरो से ई जीरो केना भऽ गेली? जीरो ओ धोछिया बना देलकै जकरा से हम प्यार केलियै से, बुझलियै? प्यार? अहाँ सन सन के भिखारी प्यार करे है? जे भिखारी अखन ने बनलियै, एहिसँ पहिले हीरो जकाँ घुमैत रहियै तीनो पाल झाड़ि कऽ। लेकिन धोछिया हमर प्यार के अधूरा छोड़ि कऽ प्यार पूरो नहि होइ देलकै। मतलब बुझली ना अहाँके हम। आ दोसरा जे एहि मर्दवा से बियाह कऽ कऽ यार ससुरारिमे राज भोगि रहल हन, ओकरे ढूँढैत ढूँढैत जे है बौआ रहलियनि, छिछिया रहलियनि, लेकिन धोछिया कतहु नहि मिलैया हमरा, कतहु नहि। ओ यानी कि अहाँके लवर अहाँके छोड़ि कऽ दोसर साथी बियाह कर लेलक। हाँ हाँ। आ हाँ। तकरा चक्करमे अहाँके ई हाल भेल यऽ। ओकरा चक्करमे हम जे है पूरा बिछे वाला बनि गेली। ओकर माय गै। भिखारी बनि गेली। अयो तऽ एकर मतलब अखन जे 2 रुपया के हमर खा रहल छी, 1 रुपया के 1 मुट्ठी मुरही आ एगो कचरी, से ओकर पैसो नहि देबे लगे है? अहाँ पैसा देबै कतऽसँ हैत तब ने देब, लेकिन कहि देलियै, पहिले कहलियै कि हमर पैसा दऽ देब। हे। आ नहि देबै तऽ अहाँके पचत नहि। अहाँ ओहन तोहन हमरा नहि बुझू। कते पैसा लेबै अहाँ? कते पाइ लेबै? हमर 2 रुपया दऽ देबै अहाँ, बहुते बढ़िआँ रहत। खा लिअ। 2 रुपया दऽ दू अहाँ। हे लिअ, 2000 रुपैआ लिअ, एहिमे से काटि कऽ लाउ पैसा। के my के my, 2000 के नोट अहाँ लग? की बुझाइ अहाँके? आइए। की बुझाइ है? अहाँ तऽ वेशभूषा से लगै छी कबारा चुने वाला भिखारी जकाँ देखऽ में लगै छी। अरे तें ने कहलहुँ अहाँके कि वेशभूषा पर नहि जाउ, धोछिया दिल तोड़ि कऽ हमरा जे छोड़ि कऽ चलि गेल, आ दोसरा से संगे राज भोगि रहल है तहिया से पगला नहीं बतहा नहीं रोड पर छिछिया रहल छी बौआ रहल छी ओ बुझलियै कि नहि हमरा कोनो कमी नहीं है 2 रुपया के सामान लेलकै 2000 के नोट दऽ देलकै एकर मतलब बेचारा अमीर होतै। बुझाइ लगे एकर प्यार में दिल टूटल तें दुआरे एहन भऽ गेल है के तें दुआरे एहन भऽ गेल है। कते अमीर होतै 2 रुपया खातिर 2000 सुनलियै? देलकै। आ सुनलियै हमर कहानी? हाँ ये ऐं? बुझली बड़ दुख भरी कहानी है। वएह कहानी के हम मारल छी। आँय, कहली कि की अहाँके नजर में हम केहन लागै छी का? हे आब तऽ अहाँके दुख सुनि कऽ हमरा तऽ दर्द होय लागल, दर्द होय लागल, दिल में दर्द होय लागल। तऽ लेट कोन बात के, लेट कोन बात के है? तऽ झड़ दही अहाँ हमरा I love you कहि दियौ आ यहाँ अपन हम सजना बना लिअ। I love you. हाँ I love you. खबरदार खबरदार ई लबज बजबे और तो ई कोन आ गया बीच में बरखुरदार? अरे हर मर्दाबा छौड़ा आबै है हमरा दुकान पर आ हमरा कनिया से सेटिंग करे के बात करे लगैया, लेकिन सेटिंग हो देबै तब ना। ओ तऽ बीच में हम एकदम चौकीदार जकाँ पहरदारी करैत रहै छियै। ए, हम ओहन तोहन बात नहि बतियाइ छलियै भाई साहब। आ हम तऽ कहै छलियै कि जे कोन क्लास में पढ़ै छियै, कोन विषय लेने छियै, वएह पूछि रहल छलियै। अरे केकरा पूछै छी? आ एकरा? हाँ, हाँ, हाँ। अरे ई हमर कनिया भेलखुन, कनिया। कनिया? हाँ। लेकिन ई तऽ छौरी के भेष में बैसल है। आँय, ई बिना ब्लाउज के टॉप गंजी पहिरने छथुन। ओ तऽ दुकान चलबे के है तें आ दुनू दुआरे। कता you गिरेने है। हाँ, खोपा हाँ। देखै छियै गुम्बज वाला बनने छै। ऐं? तऽ उ तऽ हम दुकान सेनुर तोरा नहि देखेलौ? कहाँ छै नूर? देखा दी। हे, हे, देखा दी। हैया देखी सेनुर, हैया। जा। अब देखेलौ? धोखा खा गेलियै हम यो, धोखा खा खा गेलियै। गेलियै? ऐं? आँय? चल उठ। ई की हम देख रहल छी? ई की हम देख रहल छी का? ऐं? जकरा बुझलियै हम छौरी ओ मौगी निकाललै, बुझियौ मांग के तर में सेनुर केने है। ऐं? भागि जो एतऽ से, नहि तऽ मारि यौ, पसर से सोझे एना- सोझा कऽ देबौ। एना एहि दुआरे करै छियै कियाकि हमर मर्दाबा जे दोकान पर बैठे है तऽ गाहक सब नहि जुटे है, आ हम जे बैठे छी एना के ई रूप में तऽ गाहक सब टूटऽ लगै है, टूटऽ लगै है। जेना हम बैस रहलियै। हाँ, तऽ धंधा करे दुआरे तऽ कुछ ने कुछ तऽ करऽ पड़तै। आ ओहि दुआरे हम एकदम पहरदारी करे दुआरे अपना हाँ। कन्या के हमर घरवला बगले में रहै छियै। हाँ। जे देखलू बेसर बेसी लसर फुसर हमरा कन्या साथे करैत कि सोझे एंट्री कऽ देलहुँ। आ से तऽ यहाँ ठीके रहै छी डंटा लऽ कऽ, दिन समय खराब है नहि की से की भऽ जायत। हाँ। लेकिन हम ओहन आदमी नहि छी का। तऽ जाउ सरकार खेललहुँ, जाउ। की कहलियै? आँय? मोबाइल नंबर अपन लिख कऽ दऽ दिअ ने कागज पर। है है है, जा जा। की बुझै छी, की बुझै छी? जा। है भागला कि नहि भागला? बुझे भागला कि नहि? बुझे आप मार बैठे हमको। आँय? हमर बौकिया कोन बात? तोरा मोबाइल नंबर देतो रे? मोबाइल नंबर हमर सामने सामने मोबाइल इसका नंबर मांगबै। पकौड़ी बहुत अच्छा लगा हमको खाने के लिए। अरे जइहा जइहा खाए के तो तहिया तहिया पहुंच जइहा। जा, ये हमर 2 जा, रुपया, जा, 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 ये जा। पैसा लऽ के हाय, 2 रुपया, हाय, हाय, हाय। 2 रुपया पैसा हाय। खाए के ले। हाय। धोआ दू ना, धोआ दू ना। बुझा अइहा सरबा, तोरा चिन्है छियौ बढ़िया जकाँ। अइहा ये बा आब तब तकर बाद तोरा देखा दै छियौ, दोबारा आबऽ खाली। बुझू तऽ किया ने 2 रुपया लऽ के भागि गेलै यै? यहाँ के कहैत रहै छी पैसा लऽ के आ तकर बाद अहाँ कोनो काम सही कयल अहाँ कहै छियै। आइ कहलकै दऽ देब कि ना अहाँके पैसा, वएह विश्वास पर हम दऽ देलियै। बुझियौ केना लऽ कऽ भागि गेलै, केना के लऽ कऽ भागि गेलै हमर पैसा 2 रुपैआ। छोड़ू, खाइ जाय दियौ सरबा एतै तकर बाद पचतै ओकरा हम नहि, पता लेकिन पचतै नहि ओकरा, पचतै नहि, पेट में गुरगुरी बीमार धऽ लेतै। लेकिन सही टाइम पर चलि एलहुँ तेँ ने, नहि तऽ आइ की से की भऽ जैतै। ई हम होय देबै तब ने। 2 रुपया नहि बुड़लियै, ई हम ओ तऽ होय हमर देबै। सम्पत्तिये लूट के लऽ कऽ भागल जाइ छै। ये हम एहन कुछो नहि होय देबै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै केहन आदमी छलै। आँय, हमर कनियाके पटबैके कोशिश केलकै, लेकिन हम उ होय देबै तब ने, उ होय देबै तब ने यौ। चौकीदार जकाँ एकदम कनियाके एकदम निगरानीमे रहै छियै, कतऽ के आबै है कतऽ के बैसैए सबटा हिफाजत हम करै छी। ताहि दुआरे अपनो सबके कहै छी, अगर दोकानपर बैसै छी आ कनियाके बैसबै छी तऽ यहाँ अगले बगलेमे रहब, नहि तऽ एहन एहन छिछौड़ा कतेक आयत आ पटाके लऽ कऽ चलि जायत।